करै छै कोनो हैया आना छियै। ए, एतऽ छै, हम तऽ ताकै छी ओना ओना, कहलियै कखन एतै। अरे बाप रे। हमरा तऽ एक घंटा लए भए गेलै। एक घंटा भए गेलै। हम कहलियै छौड़ी छर आदमी छै, ककरोसँ गप करऽ लगल हेतै। ए, गप कतऽ करबै? आबै लए तऽ हम गेलियै बड़ी क्लास, ओहि समय समय ताकै छियै, ओहि फुलवार आरमे ताकै छियै, ओना ताकै छियै, हम तऽ देखबे नहि करै छियै। हम कहै बूढ़ छियै सूढ़ आदमी, हमरा के बेसी लोक भेटत? हँ, तऽ एकाएक हमरा याद भेलै जे टाइम देने छियै ओकरा भेटै लए, आ नहि जेबै तऽ की कहतै? हँ, तऽ केना छै अपनो? जे ओहिना गप भेल रहै। सब कुछो ठीके छै। ठीक छै ने? बाप रे, एते दोसर गोटा हमरा तऽ मानबो नहि करै छै। तोहे हमहूँ तऽ तऽ ओहि दिना गदगद जे छी। देलह ने, वएह लाग हम खुश रही। हम कहलियै जाइ छियै फेर। हम कहलियै घटि गेल हेतै की केना, फेर कनि मनि दए देबै। हँ, नहि, घटल तऽ नहि छै, मगर वएह कनि भेटैमे जे दिक्कत भए जाइ छै, वएह मोबाइल नहि छै। अच्छा। की ताहि लए कऽ कहलियै जाइ छियै। कोनो बड़का बात छै? मोबाइल तोबाइल एकटा देतै तऽ फोन तोन करै लए रहतै तऽ भेटबै। आब घासो भूसा लऽ हमरा जेबै दू तऽ फोन करबै। लबका लेबै कि? हमरा दूटा मोबाइल छै, तब एकटा लबका काम दए छै। दियौ ने। ई लिअ, ठीक छै? ए, स्क्रीन टच मोबाइल हँ। दए देलियै हमरा। सब किछु एमो फेमो कहै छै की की हमरा सब चलायल चलै छै। चलायलो नहि छै हमरा। ए, नहि चलायब। बौआ ठीके पठा छै। देबै। हमही चलेबै। हँ। मगर आब जे एबो करबै ने, आब तऽ फोनसँ कॉन्टैक्ट भए जेतै ने। हँ। कोइठमा छै, कोइठमा भेटबै। आ नहि तऽ आबै छै, एक घंटा पहिने एलियै, एना हमरा ओना ताकनो हमरा फिरै छै, ओही कतहु नहि भेटै छै। हमरा ओही ना विचार रहै जे अहाँके मोबाइल दए दी हम। तब अहूँ चलि गेलियौ ने, हमहूँ चलि गेलियौ ने। हँ। बिसरि गेलियै। हँ, बिसरि गेलियै। तकर बाद बीचमे सम्पर्को नहि भेलै। हँ। ठीके आ नहि छै। बुझै छियै लोक की कहै छै, हम बूढ़ तऽ आदमी छै। घासो देखब एहि खेतमे देखै छियै ने, घास राखने छै। गाय बियाल छै ने, गायके काटै लए घास आबैत रहै छै। लोक कहतै बूढ़ आदमी छै, छौड़ीसँ लव करै छै। हँ, ताहि दुआरे कनि बूढ़मे जमानमे आइ काल्हि कोन फरक छै? प्रेम। प्रेम तऽ फेर प्रेम छै उमेर ने। देखऽ पड़ै छै। बूढ़ छै तऽ हमरा की नहि छै? नाक नहि छै, मुँह नहि छै, कान नहि। सब ओते जे देखऽ मन लगतै, नहि छै बूढ़ लोकके ओते मन। जे देखऽ लगतै तऽ भए गेलै। मन बूढ़ नहि छै तऽ हमर छै ने पैसा। आब ओहिमे काल्हि खुमा काल्हि भेटबै तऽ एकटा रिचार्जो कार्ड भेट रिचार्ज देबै। या देबै अहाँके, पैसो पठा देबै, पैसो पठा देबै ने। कते भेटैत रहबै? ए, हेतै। आ नहि तऽ भेटबै तऽ आओर कोनो गपो हेतै? आँय? भेटतै तऽ आओर कुछ नहि। गप बढ़ै छै ने। हम तऽ बुढ़वा के तानऽ पड़तै। की कहब? आओर कुछो कुछो छै। आँय? ए, रह जेतै आब काल्हि होल। आब आइ मोबाइल भए गेलै। करबै ने ने। ठीक छै। पैसा घरमे छै मुलक, काल्हि लए कऽ पैसा। हेतै, काल्हि आँय? पैसा लागै हेतै ने? हेतै, हेतै। हम तऽ भरि सपने ए, हम तऽ भरि राति हम अहीँके देखलहुँ। बोलो से कथी लो, हम भरि राति देखलहुँ। एहि दुआरे हम कहलियै बुढ़वा बड़ी नीक आदमी छै। कहतऽ भेटते मात्र हमरा 5000 टाका दए देलकै। कहलकै जो बच्चा, जे लेबही से। हम कहलियै मगर भेटतै फेर केना कऽ, से सोचलियै। मगर हम ओहि खातिर पहिने चलि आयल रहियै कि आइ भेटतै, काल्हि भेटतै। मगर संजोग भगवानके मिलबैवला, भेटिए गेलियै। आब तऽ मोबाइलो भए गेलै ने, आब कंट आब कतहु भेट जेबै, आब नहि छै टेंशन। आ कोइ आबितो हेतै, देखबो करू। आब बुझै छै ने, चौरी चाचरवला बात रहै छै, दिन देखार बात रातिके साँझके रहै छै, तब ने नहि आबै गपो छै। एक बेर अंतिममे गपो कयल भए गेलै। आँय? ए ए, फोन करबै हमे तऽ एतै भेटै लए। तऽ आब जाइ जायबो छियै खतम, एक काल्हि बेर फेर चुमा। आँय? हेतै, हेतै, हेतै। ए, बूढ़ भए गेल हँ? आँय? बूढ़ भए गेल हँ, एक रत्ती छह अथी। ए ए, ने सुन तऽ, ए, एक रत्ती गे खड़ा रह तऽ। ए, एक रत्ती बात के बुझै छी? पागल छी तोरा आरके? सटा ई सब की छियै? ई नाटक से की छियै? ई नखरा से की छियै? ले, आब जे भेलै भए गेलै। एगो गप, पैर पकड़ै छी। पैर गोर पकड़ै छी? लागै। मन तऽ जो कंठ पकड़ि कऽ दाबि दी तोरा। एहि दिन से एहन काम नहि करबै। इएह सब करै छै। हँ। गप करै छलियै हौ। गप करै छलै, चुमा लैत रह, गप करैत रह कि एकरा चुमा लैत रह? गपे तऽ करै कानमे छी, कहै कथी छलियै। तोरा एकरा सना बेटी हेतऽ कि नहि हेतऽ? आँय? छै। समाजमे यदि एहन प्रकारके जे तोरा आरके ई सब के करै छह, ई सब कतऽ धरि नीक करै छह? बेटी छै, बेटा छै, पुतोहु छै। ए, तोहर उमर रहल ई 50 बरस के आ ई 16 बरस के छोड़ी। आँय, ई सब की छियै? लेन गो, जे भेलै भए गेलै। आब गलती आब माफ कए दियौ। एको रत्ती तोहर ख्याल नहि छौ ए बुढ़वा संगे जे तोहर एना एना ई नेचर से करै माफी छी? मांगना तऽ तोरा आरके तऽ काटि कऽ गाड़े वाला छौ। आब नहि करबै गलती। आब आइ दिन से नहि करबै, आइ छोड़ दे। आब नहि करबी तू? हाँ। नहि। ले, देखबिए खे, देखबिए खे तोरा। अखन ले जइयो थाना पुलिस। नहि, नहि। पुलिस प्रशासन के करिए फोन। नहि। गे, करिए फोन। नहि, आब नहि आँय? करबो, नहि करबो। तै से की छियै? ई सब समाज के की छियै? उठ, कान पकड़ को 50 बेर कान पकड़ तुम। नहि कहियो, आब एहन काम नहि करबो ककरो से। देखी तऽ, ए बूढ़ छै, उठल बैठल टा नहि, एकरा से छै हमरा सन के आदमी के, युवा के कान पकड़ाबै छोड़ि वाला दे, ममत नहि लागै छौ। बूढ़ छै, उठल बैठल नहि सकै ले, छै। छोड़ि दे, लेकिन नहि करतै। एकरा तऽ मन है जे हमरा काटि दी। आब नहि, आब नहि। छोड़ि दे। फेर आइ दिन से एहन करम कहियो करबी जिंदगी में? केना के नहि करबो, कान पकड़ै छी, नहि करबो, पैर पकड़ो तोहर, नहि करबो। पैर पकड़ै छी। ए आइ के बाद अगर देख गेलियो और एहन प्रकार से भेलै तऽ बुझि लही, तोरा डायरेक्ट जे छै से 6 वर्ष के सजा भए सकै छौ। ई 16 बरस के लड़की के तोरा ई चुम्मा या चाटी जे करै छी, ई सब की छी? ए समाज के लेल ई सब कते बड़का गलत काम छी। हँ, आब नहि करब। आइ छोड़ि देलियो, आइ के बाद अगर तोरो देख आब गेलियो आइके एहन बाद भेटबो नहि करबो, एहन नेचर और एना, तऽ तोरा जे छै से माय बाप से कुटी कुटी कटवा कऽ आ बोरा में कस कऽ नदी में भसा देबो। भाग जो, उठि जा। हे जो बुढ़वा।